ए, छोड़ ना देने सब कुछ। आइ के बाद हमरा तू नहीं तो बुझला कि नहीं? कह देलियो ने तोहर हमर रिश्ता खत्म नहीं चाही तू बुझ गला ने गलतियों से हमरा गिरफ के कोशिश नहीं कर याद रख। जा कतऽ जाइ छी अबै छी हम घुमि के अबै छी हम बाजार से घुमि के अहाँ कतऽ गेल छलियै गेल छलियै हम कनि गामेसँ कनि आउ ने एगो बात करी आब कथी भऽ गेल अहाँके? आउ ने तब जाय माथा खराब कऽ देने एलियै ओहि पागल के फेर बतबै छियै कैला ये ओकर गलती नहीं है अहाँ हम कथी कहै छी या बैठू आ बैठू बैठू ने हम ओते ठीक छी कहू की बात है? देखियो हे बौकी के ने ओहिमे गलती नहीं है आबि कऽ जो हमरा मारलकै ने तू कान भरि देने छलै ओ सुखलैया बम बम के बौ ए आब बौको पकड़ि के लोग कान भरऽ लगली नहि हमरा सिखाइ छियै हँ ये सही में ओकरा कान भरि देने छलै ओ बुझलियै कि नहि अखनिते हम ओकरा से झगड़ा करके एलियै या कुछो केलकै लोग कुछो पढ़ेलकै वहाँ पर हाथ केना उठा देलकै हैं ओ बात ओकरा हम समझा देलियै बुझलियै आब ओ हाथ नहि उठेतै आब आब तू हमरा नहि मारना बुझलियै कि नहि आब ओ नहि मारतै आ मारलकै तऽ हम पेरवा जखा गर्दन देबै अड़ि के नहि चाहिए हमरा हम नहि करै छी आ एहने जे व्यवहार रहलो जिंदगियोमे नहि करबै यार ये सुनू ना मतलब वो पिता गेल ऊ ऊ ऊ तू जे हमरा मारि देली त सब पिताल हो पिताल बुझली ऊ ऊ ऊ ऊ जे अइतो ने अइतो ने तो ओकरा से प्यार से बात करी बात बात हाँ हाँ तब ऊ ऊ ऊ मान जतो ठीक है चल अभी ऊ खाए खातिर भनसा करे पड़तै ने भनसा चल खाना तऽ खा लेली कहीं लातो न खा ली केहू के ईमान रही नाही ओकरा बस में सोलह हो श्रृंगार सजल सोरहे बरस ओ बौबा ओ ये आँख में कथू पड़ गेलै देखियौ तऽ ये कहाँ कथू हब आँय नहीं ह कथू गरे कथू न कथू पहले सुनू ना कथी कहै छी कहू न कथी कहै छी बाड़ी में के गेल रहै अहाँ कैला साफ करैत रहियै तऽ हमरा सही सही कहू झूठ नहीं बोलू नहीं तऽ हमरा से बुरा केओ नहीं अहाँ से हम झूठ कला बाजू भेली कभी अपना दुनू प्राणी में हंसी मजाक कऽ लै छी लोग तऽ 24 घंटा हम झूठे साँच बचबे हाँ तऽ सही सही बोलू कथी बात रहे ये ना। आ कैला फेंकैत रहियै कहे दू ना हमरा कहू ना ओना कैला रहै छी अहाँ पिताई अब तऽ बात बीत गेलै तऽ एकटा कहानी के हिसाब से सुनू ने सुनबै छी हम अहाँके कहू ना तऽ नहि भेलै कनि आरो प्रेम से पूछू ने कहू ना तऽ कहै छी कहै छी कैला उताइ छी समय कहाँ भागल जाइ छै ये बैठी के एने देखियौ वाईफाई भैया कथी कहलक हमरा जे बोलू बैंक में से तोरा हम लोन निकालि देबो बुझलियै आ वही क्रम में बौकी बताह जे होतै से बाड़ी में जाके नाश कऽ देबै बुझलियै अब ई बात देखली आ गेली कहे जे वाईफाई भैया के सीधे पूरे उलटि गेलै सार एना एना जे बजबे तऽ तोहर लोन नहि निकालि देबौ वही टेंशन में हम आ गेली कहली ढौआ न रहतै हमर घरवाली केना खुश रहतै से ओहि नाशके साफ करैत रही हम तालीमे अहाँ चलि अयली तऽ हो गेलै ओना तऽ आब कथी जोरे कोरही बा दिमाग में तो गोबर भरल जे वो लोन के चक्कर में तू काम गेले कर 6 महीना बरिस दिन तू बाहर चल जेबे त कमा लेबे आ केकरो से कर्जो लिए नहीं पड़ते। दिमाग तऽ होबे नहि। बात अहाँ ठीके कहै छी। आब तऽ ओहन कर्म हो गेलै आ लोनो के छी कागज पत्र सब जमा कऽ देले, लोन छूटि गेलै तऽ बढ़िए, न तऽ बेगर कमैले जीवनमे टिक होतै। तोरा भूते कमाई नहीं होतो। कमबै, हमहूँ कमबै एक दिन। अहाँ विश्वास हमरा पर करबै तब ने हम कमबै। विश्वास अहाँ पर हम बहुते विश्वास करै छी। हे भगवान, हमरा घरवाला कमाई लागे, बाहर चल जाए, घर दुआर बना ले, बेटा बेटी के पढ़ा लिखा ले। हे भगवान, गोर लगे छौ, कर सुधा ले। हम तऽ एना के कहै छियै। ओही भगवान के एक बेर आरो कहियौ जे हमर घर वाला के लोनो निकलि जाय बोले, एक बेर कहियौ तऽ। हे भगवान, हमरा घर वाला के लोन होई नहीं सेहो निकलि जाए, गोर लगे छियो। ठीके है, तऽ कनिका घूमि फिर के हम अबै छी, बुझली? जा। कनि बुझे पड़ती माहौल केना है गांव घर में, न जाब घर से बाहर बेसी। सही बिना बनी बाहरे में चलि आयब सबेरे। जाओ अहाँ लोन के काम करू, लेकिन सब तरी वाली हमरा अंगना पैसका आयल छलै ने, ओकरा ई चीज बड़ भारी पड़तै। अय्या, थकान महसूस भऽ रहल। उफ। कथी? हमरा भूख नहीं है, जो खोगा तू। हाँ, तोरा से हम ओ इधर जो हमरा नहीं बोला, जो तू हमरा नहीं बचो जो। सॉरी कहला से काम नहीं चले वाला है। गलती कर लिया तब सॉरी। हाँ तो तू कैला हमरा कैला कैला हम मार लियो तो मतलब कथी? हमरा मारबी? हाँ? मार मार हमरा, हमरा मार। बड़ तू बुझै छै। जब तू एते बात बुझै छै, घर वाला के मारै ले नहि होइ छै, तो दोसर दोसर के बात में कथी ले सुनै छी? हैं, कैला? हाँ, आइ के बाद एहन बात सब सोचबो नहि करी, बुझले? ये। हाँ। खैबे नै? जाओ ने, खाओ गन। नहीं खेबो हम, बहुत चीज हमरा इशारा करै छियै। अहाँ जे कहली हमरा हिसका लागि गेल इशारा करे के, तऽ हमरो लागि गेल। ये ना सुनू ना, खाय लए चलू ना। गो कहलक या। तऽ कहलियै के मतलब कथी? हम दुबले छी जाओ। आ ये ना पोदरा के कैले बजै छियै? कुछ आँखि देखलियै या? आँखि नहि देखलियै, आब देखऽ पड़तै। देखो बाद में। एने सुनू, हम एगो बात आरो कहै छी। कथी? देखो, बम बम घरे गेल छलियै ने ओकर घरवाली के कहे के लागी जे तू ओकर कान भरले, तऽ बम बम ओकरे पक्ष लै छलैया। हम कथी कहै छियै, ओकर उ जे कहियो कोनो कोनो काम कर दे के लागी आ बैंक के कथी लोन वाला बात कहै छल, कोनो काम नहि करे के काम है, चुपचाप जे पैसा है चुपचाप लिअ ओकरा से। ये कनिया के पक्ष लै छलै? हाँ, ओकर पक्ष लै छलै आ डटबो ने केलकै ये बहू के। रुकू रुकू, ओकर सब सपना हमरे हाथ में छै, आब हम देखेबै, लेवा दिअ। ओकर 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 बात ओकर। हाँ हाँ, ओकरे दिया कहै छियै, बुझि गेलियै ने बात? हाँ। भेटत तऽ कहिए देब आ पैसा के तऽ गेला। अब ने आब साल के हम देखेबै, बदू नमारी बने छै ने। चलू खाय ले। साल के चलू। बियाह देखेबै। चल चल चल, खाय चल। चलू, जाइते तऽ छियै। पकड़ के लऽ जाय तऽ बढ़िया बात है ने। मिस्टेक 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 भऽ गेलै या। बिल्कुल। हम्म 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 ओ निकल जाइ छलियै। हम प्यार से बात करै छी, अहाँ केला झरकि कऽ बोलै छी, झरकि कऽ? केना कऽ गंदा आदमी छियै। ए तोहर घर वाला तोरा प्यार करे हाँ, तोहर ऊ ऊ सौतीन उहो माया करे हाँ। घर में सब कोई प्यार करे हो, अखनी तक बोले कैला नहीं छे। हम बुझलियौ तू एतने टा से बौक छे, लेकिन तोरा घरे घरे तोरा मम्मी के ढौआ नहीं रहू ना, त इलाज इलाज नहीं कलको। तोरा ससुरा में ढौआ बहुते ढौआ हो। तू तू कही गो हमरा इलाज कर, इलाज इलाज डॉक्टर ल। हाँ इलाज इलाज करा देता तू बोला लगबही। हम साचो कहै छी, हाँ हम साचो कहै छी, क्रिया खा कऽ हम मरि जाय, तू बोलऽ लगबी इलाज कर। जो हाँ जो इलाज करके ना तू बोलऽ लगबही। तू अपना घरे घरे घर वाला के हमर नाम नहीं कही, नाम हमर नाम नहीं कही। कही के हमरा अभी तू नहीं निमन छे, बोक बता कही के हमरा कही तू गंदा आदमी छे, जो आ तू बोलऽ लगबे। की कहै छी? की भेलो? देखी तऽ ई एना कैलक रे? क्या ने गेलिए? बुझलियै? नहि, कथी कहैया ना एना? बोलते कहाँ नहीं, ई डॉक्टर ले ल जोरे। ऐ के कहलको के? ऐ एकरा समझाउ ना। एना सुनहे, जे छोटे सा बौक रहे, बौक नहीं बोले है, तकरा दवाई करे है ने, दवाई तो नहीं ठीक होए है। यही एकर माइयो बाप कहै छलै जनमली तहिए से कहने आवाजे नहि है, तऽ केना ठीक हेतै? झूठे के कोन ई नौटंकी कर रहल है? ये एकरा लगे है जे डॉक्टर से देखा देतै तऽ बजतै, तऽ हम कथी कहै छियै, एक बार जे देखा दियौ कथी होतै तऽ। यही एकर बातमे नहि पड़ू, ई कहै छै ने तऽ हमे हँ कहू ने, की जाइ छै अपना सबके तऽ बुझि रहल छियै जे ठीके नहि हेतै, कहूँ ठीक हेतै तऽ अपना सब कहूँ नहि करेतियै। हाँ हाँ तू बोलबे तोरा लऽ जेबौ डॉक्टर लग। हेतै ने? हाँ हे, आ सुइया भोगि देतौ सुइया। हाँ 5 गो 10 गो के 40 गो के लगा देबै। हाँ तोरा तोरा गोटियो दे, तोरा सुइयो देतौ, सब खाइए लिहे की? ये पागल है, सुइया केना खा लेतै? चुप न पागल। हाँ डॉक्टर जे देतै सब खा लिहे। हाँ डॉक्टर देतै कचरो देतै खा लिहे। तब बजिहे। हाँ लऽ जेतौ की? लऽ जेतै कि लऽ जेबै? ए जाउ ना अहीं जेबै तऽ भऽ गेलै ने। कुछ दिन के बाद हे हे हे, काल्हि आइ छोड़ि के काल्हि कहिए कैला कहि दै छै भाई, फेर भोरे से वहे कहते चल चल काम धंधा छोड़ के डॉक्टर लग जाए। हे तऽ लऽ। हाँ चाय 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 ला। ये बकियो के बजे के मन करे है बुझाय। तऽ ककरा ने मन करे जे बजी, हमसब बोलऽ वाला चीज बोलऽ के मन नहीं करिया, ओकरा मन करे बोलऽ के कहाँ नहीं। ये हम तऽ कहै छियै कि से कहूँ बोली फुटि जेतै देखाइए दियौ। पागल तागल भऽ गेलियै हँ? आँय ए बौक बकनाइ के केना हेतै आवाज फेर दोबारा हेतै, ओकर ई सिस्टमे खतम है। ये कहूँ कतेक होइ है कि से धिया पुतामे नहि रहल, सेहो बात होइ है ने। डॉक्टर से एक बार देखा देबै, ओकरा लोलसा लागल है तऽ भऽ गेलै, कथी होतै तऽ। अच्छा ओकरा नहि, आब अहाँके लोलसा लागि गेलै तऽ अहूँ अपन लोलसा पूरा करू। हे ओना आऊँ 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 करि कऽ बजै है ने तऽ कनि हमरो नहि नीमन लगैया। नहि नीमन लगैया से बजतै। हाँ तऽ बजऽ जे लगतै नीमन से तऽ एते दिन राति हैत ने, आ तब देखब मजा की रहत। बोलि रहल छै तऽ बड़ अहाँके अथी लगैया। आदमी बौक है तऽ बड़ नीक, बड़ नीक लगैया अहाँके ने? बड़ नीक छै, आदत भऽ गेलै। ना ना अहाँके बौक बना दू, केना के बनबै है बौक कहू ने। ये कतऽ जाइ छी, चाय नहि पीबै? बनेतै तब ने। अच्छा आउ ताले बैठू। गरीब आदमी के आ काम चोर आदमी के न दह जलम भगवान, न दह। बहुत दुख है पृथ्वी पर। केना केना क के कोन कोन बुद्धि लगा के दुनिया के बेवकूफ बना के तब हम रहे छी जाल रचित। आ एहन मूसा पठा दे छा तू, चट काटि दै छै जाल। न काम चोर सबके बंद करा, काम चोर के जलम बंद करा हो। ये ये कथी भेल? कथी कहू, आब हमरा तऽ जीवन पहाड़ लागे लागल। जा आब अहाँके जीवन पहाड़ भऽ गेल। 80 मन के जेना जाता होइ छै देह पर गिर गेल पत्थर, बुझू हम पहाड़े के तरी में जता गेल छी। है कथी है, साफ साफ बोलू ना। साफे साफ न कहै छी, हम मुकरि गेली। ओ मुकरि गेलै? के मुकरि गेलै? वाईफाई साला पासवर्ड चेंज कर लेलक। वाईफाई पासवर्ड ये कथी, साफ साफ कहू ना। ओकर वाईफाई नहीं चाहिए हमरा, अपने लगा लेब घर में हम। आ जोर से जे बजले ने सोच गर्दन घुमा देबो अभी। कमाई में वो गुण लागल तो लोग के पासपोर्ट नहीं लेबे वाईफाई की अभी हम तोरा चल मुख। यहाँ की बात भेल मर्दबा, कोन टेंशन में है, कैला यहाँ फुलबाड़ी लाके बैठल है, से तोरा दिमाग न ऊपर से प्रेस। उहे तऽ पूछै छी कथी भेल, साफ साफ कहू। न कहले वाईफाई मुकरि गेली साला। फेर ओकर वाईफाई मुकरि गेलै हे भगवान। ए, तोरा दिमाग रहतो तब न बुझबे। सुन ना, अहाँ कमाएब नहि अपना घर में वाईफाई लगा लेब। तब कथी करबे? हैं वाईफाई लगा के नाच करबे? हम कहै छी आम आ बुझी इमली। रे करहीबा, तू जिलेबी लेखा बात के केना घुमाबै छी? एहि लेल कि जिलेबी मीठ होइ छै, टेढ़ो होइ छै तऽ मीठ, सीधा चीज होइ छै जहर। करैला देखै छी कते सीधा है, जहर रहै छै। तू न न जनबी कथी भेल न भेल, कैला हम टेंशन में छी। अहाँ साफ साफ कहू, बुझली नहि? हमर दिमाग नहि सरकाउ, नहीं तऽ ओहि दिन के बात हम बिसरल नहि छियै। बैंक के लोन कैंसिल कर देलकै तऽ कथी कही? के कैंसिल कर देलकै? के? वाईफाई। वाईफाई बाउ के है, बैंक से कैंसिल कर देती वो। तऽ कहाँ काम होइ छै? वाईफाई हमरा डायरेक्ट कहलक जे हम न करा देबो। आ उल्टे साला डौओ मांगिए हमरा से। ए, पाइ मांगे के टेंशन होइया अहाँके? नहि, ओहि के टेंशन अहाँ नहि करू। ओकरा छुट्टिए नहि होती अहाँ से पाइ मांगऽ के, तऽ कतऽ से अहाँके पाइ मांगत? केना उ हम व्यवस्था छी कऽ लेने। कोन व्यवस्था छी कऽ लेले अहाँ? देखलियै, ठीक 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 ठिका देलकै। ओकरा घर में हम उरी बिरछी लगा देने, तऽ ओहि के लागी अहाँ टेंशन नहीं लिअ। आ रहि गेल लोन के बात, तऽ जमीन हमर, एगो ओकरे मुँह कान है, अपना आर के मुँह कान नहीं है, दुनू प्राणी चलब। तऽ देतै लोन? हाँ, करा नहीं देतै। हमरा मुँह पर तऽ न देतै, तोरा मुँह पर कहीं दे दे। अब अहाँके हमरा इहे बात नहीं नीक लगे। ये मुँह कान के में कोन बात है? जब कागज पत्तर और ठीक ठाक रहते तो केना नहीं देती लोन, से पहिने कहू तऽ। हाँ से तऽ ठीके बात कहै छी, लेकिन वाईफाई के अहाँके सोर्स रहलै, पहुँच रहलै, ओ तुरंत करवा देतै। खाली वाईफाई वाईफाई करिए। अच्छा ठीक है, बेसी बात नहीं भरियाओ आ चलब दुनू प्राणी, बुझलिए? अच्छा ठीक। ठीक है, चलू। बढ़ू ना, हम आगे लिखल। चलू ना घर में। गाय के अथी माल वाला घर के कनिका बाहर दियौ ताले। क्यों ना कह के लोन निकलवा दो भगवान, कर्जा में यहाँ तक छी डूब।